हिनका देखियौ, ई टाइटसँ मासु भात खेलथि हे, तकर बाद कहलखिन किछु आओर अलगसँ हेबाक चाही। तऽ मौसा जे छै से व्यवस्था कऽ कऽ हिनका रजनीगन्धा आ तुलसी जीपर छनि। ई जे एखन हाथमे हिनका देख रहल हेबै, ई जीपर छै। बहुत बढ़िआँ है मौसा जी, मटन बहुत बढ़िआँ है। आ दिनोमे चिकनके व्यवस्था केने छलखिन हेँ। जय मिथिला, जय मैथिली। हम सौरभ झा सब गोटेके अपन नया ब्लॉगमे स्वागत करै छी। अखन छी हम बेलवारमे और दिनमे अहाँ सबके बतेने रहौं, शायद की कहै छै, एकटा रील हम अपलोड केने रहियै जाहिमे बतेने रहौं अहाँ सब गोटेके कि भाइजीके जा जा रहल छी छोड़ै लए पटना। रिटर्निंगमे हमसब जे छै से जहन अबै छलहुँ हेँ तऽ राजनगरमे एकटा हमर मौसा जी छथि, शायद अहाँ सब गोटे हुनका तऽ जनिते हेबनि। तऽ ओ कहला कि बौआ, तू मटनके बड़ा शौकीन लोग, हम बनबेलियौ है तोरा लए, तू रुकि जो, मासु भात खाए कऽ जइहेँ। और आब अहाँ सब गोटे दृश्य देखबै छी। और हमरा संगे एखन ई बैजू भैया सेहो छथि। देखियौ, इएह लऽ कऽ गेल छलथि पटना हमरा सबके, इएह लऽ कऽ गेल छथि हमरा सबके पटना और बड़ा बढ़िया लऽ कऽ गेलथि, आरामदायक आरामदायक से एलथि है। बड़ा बहुत नीक लागल हिनका चलेनाइ। अखन हम राजनगर में छी और ई जे अहाँ देख रहल हेबै हिनका, ई हमर मौसा जी छथि। ओहि पर ई हिनका देखलहुँ। अखन हम भाईजी सबके छोड़ि लागल छलहुँ पटना, तऽ रिटर्निंग में मौसा जी कहलखिन तोरा मासु भात खाए के जाय पड़तौ और पहिने से व्यवस्था कऽ के रखने छलखिन हेँ और जबरदस्ती कहलखिन रुक, रुकबीही आ मासु भात खेने बिना तोरा नहि जाय देबौ। तऽ हम कहलियै जे ठीक छै मौसाजी, हम अबै छी। तहन 2-3 बेर फोनो केला से कतऽ छह, कतऽ छह। तऽ फेर हम कहलियै कि ठीक छै, खाना खाएके छै, अहाँ निश्चिन्त रहू। तहन जे छै से एलियै आगे आ तुरते प्रेस अपने प्रेस कऽ देलथि हेँ। अहाँ देख सकै छियै, मटनवला पीस हम देखबै। ई देखियौ, जते टॉप क्लासके पीस छै सबटा हमरामे दऽ देलखिन हेँ। कहलखिन पर्सनली तोरे लाए व्यवस्था केने छलियौ हेँ। बहुत बढ़िया है मौसा जी, मटन बहुत बढ़िया है। आ दिनोमे चिकनके व्यवस्था केने छलखिन हेँ। जहन जाइत रही हमसब पटना तहन दिनमे चिकनके व्यवस्था केने छलखिन हेँ। दिनकोवला व्यवस्था बहुत बढ़िआँ रहए आओर हुनकाके तऽ जाय जाय भऽ गेलै मासु भात। ई जखन अहाँ सब देख रहल हेबै, एहिमे तऽ पूरा भात लागि गेल छै तऽ बुझाइत नहि पड़ैत हैत। एकरा खस्सीके मूड़ा कहल जाइ छै। देखियौ, मौसाजी हमरा कहलथि हेँ पर्सनली तोरे ला ई पीस जे छै से बचा कऽ रखने रहियै आओर एकरा जे छै तू खाइ। ई देखियौ, अहाँ सब देख रहल हेबै, एहिमे पूरा ताकतवर, ई जे खेबै तऽ पूरा बॉडीके जे कैल्सियम बढ़ेतै। हँ हँ, बुझि गेलियै, बॉडीके कैल्सियम पूरा बढ़ेतै। हिनका देखियौ, ई टाइटसँ मासु भात खेलथि हे, तकर बाद कहलखिन किछु आओर अलगसँ हेबाक चाही। तऽ मौसा जे छै से व्यवस्था कऽ कऽ हिनका रजनीगन्धा आ तुलसी जीपर छनि। ई जे एखन हाथमे हिनका देख रहल हेबै, ई जीपर छै। टाइटसँ मिक्स करथिन तुलसी आ रजनीगन्धा, तकर बाद देथिन पूरा आनन्दमय। जीवनमे की छै, की लऽ कऽ एलहुँ हेँ? दुनिआँमे किछु नहि छै, केओ लादि कऽ नहि लऽ कऽ गेलैए। ताहि दुआरे जे चीज से खाउ, पीबू, टाइट रहू।